लियो ना, सुपारी है, सिगरेट सब। नहीं नहीं, वो सुपारी अच्छा। तो कम से कम या ई ले सब। अथी कहलिए कुटुम जी। भाई हमर ये भेल। हाँ, सब देख चीज लियै। तऽ देखे लेलियै। आ एहिसँ पहिले तऽ एकरा बारेमे जे जानै छी, नौकरी तोकरी छै तऽ बात भऽ गेलै। हाँ। हाँ, कहलियै। तऽ अपनेके लड़का केहन लागल से अपने कहू। जो लड़का नीक लागल तऽ जे है से अगाड़ीके जे है से लड़की वाला काज शुरू कयल जाओ। जी नहीं, लड़का तो एकदम पसंद है। हाँ। ठीक है, हम लड़कियों बता हाँ, लड़की के होते, होते। बजायल जा। अथी हे, घर दुआर तऽ ठीके ठाक ही नहीं हो? हाँ, ठीके है। अब लड़की हो न, लड़की पसंद। रे अमर बा, देखी घर दुआर, भौजाई कहे जो घर दुआर ठीके है। एकरा तऽ जे है से केहनो घर दुआर कहे जी ठीके है। हाँ, चुप हो यहाँ। लड़की तू चुप ना। लड़की लड़की आबे न दियौ लड़की के। तोरा बार बार घर ही रहली कहैत रे, ओना जे है से हमरा सबके बेइज्जती बात करबे लागी नहीं लजो, नहीं कुछो कर रे। देखी तऽ घर दुआर, अपना समाज के जे लोग कहतौ की कहतौ? ये लड़की नीक देखो, रहती तऽ भे गेली ना। देखो भैया, तू सब जे करबा से होते, हम एहिमे अच्छा कथी कही? अब सब चीज ठीक। हाँ हाँ, बस। ये बचिया भेलै? जी जी। बौआ पापा संस्कार नहीं सिखेने ह? प्रणाम पाती लोग करै छै। प्रणाम। आ खुश रहा, खुश रहा। कहलियै नाम कथी भेल? मनीषा। ए मनीषा। जी। कते में पढ़ै छ बौआ? 12 क्लास में। पढ़ू में बड़ तेज है। हमरा पोती लेखन तऽ पूरे गाँव में न है। छोड़ू ना माय, कथी बजैत रहै छी? हमर बेटी गाँव खराब ही के कर छै। आ, कहलियै आरो कथी सब आबै छै बौआ करे? सब कुछ अभी करे। आ, सब कुछ खाना पीना आबै छै बनबे? हाँ, घर के सारा काम कर ले। खीर? हाँ। आ खिचड़ी? खिचड़ियो। खिचड़ियो बना ले छ? आ, खिचड़ी में कै लीटर दूध देबह? लजाई है। कत सुन लिया खिचड़ी में दूध पड़ी से? पागल कहाँ के। खिचड़ी वाला बात कह दिली। छोड़ दे। ओ जा जा। कहलियै हाँ, लजाई है। बौआ कै भाई बहिन छा? 3 भाई बहन छी। सुगा जकाँ बजै छै, मन तऽ करी हमरा देखते के देखते रहते, कते नीक है। हे ना करू ना अथी भे गेलै बचिया के, ल जाओ बचिया के। हाँ, भऽ गेल। ला जी। तब कहलियै जी सुनल जाओ ना, आल जाओ एम्हर। कहलियै अब हमरा सबके विदा कयल जाओ। जी जी। आ हमहूँ सब जाइ छी अपन दै दियाद में फैमिली में बतियाब आ तब जे है से अपने के हम फोन कऽ देब। देखा सुनी तऽ भए गेल। भइए लड़कियो गेलै। देख लेल? हाँ, आ लड़को लड़को के देखा। देखे लेलियै आ हमहूँ सब जे है से लड़की के देखे लेली, जी। तऽ हम फोन करब। कहलियै तऽ जल्दिए फोन कर। हाँ हाँ। जी, जी, जी। ए, बार, बार, आइ रहि जाय जाउ ना, आइ ना, ना, रहि भेल, जाउ, भेल, एक दिन रहि जाय जाउ ना। भेल, चल, भेल, चल, चल। नमस्कार। ए, चल रे, चल। होते होते होते। आइए, हमरा केला बजेली अहाँ? ए नहि बुझै छियै अहाँके जे हम शुरू दिन देखली, देखा सुनी भेल रहै। अरे ओहि दिन जे अहाँके देखली तऽ हमरा दिलमे अहाँके तस्वीर छपि गेल। सच्चे में? सच्चे नहि तऽ झूठे? पर हम अहाँके भैया भाभी के पसंद ही नहीं छी। अरे हमरा भैया भाभीके पसन्द नहि छी ने, हमरा तऽ पसन्द छी ने। अहाँ, हम अहाँके दिलो जान से चाहै छी। हमहूँ अहाँके बहुते चाहै छी। हाँ, जब करबै हम शादी तऽ हम अहीँसँ शादी करब। अहाँ हमहूँ अहाँ बिना न रहब, हमहूँ मरि जेबै। अहाँ से शादी न होत न तऽ हमहूँ न केकरो से शादी करब। अरे के नहि शादी करा सकैए? जब हमरा पसन्द छी अहाँ, अहाँके हम पसन्द छी, तऽ अहीँ साथे हम शादी करब। ओ भैया भौजी कतबो कुछो कहतै ने तऽ ओ ओकर बात हम नहि मानैवला छी, बुझली कि नहि? हमरा तऽ एहि लागी डर लगे कि अहाँके सरकारी नौकरी होबे। हम्म, हम्म, ये अहाँ जे बात कहै छी ने ओहि बातसँ हम नहि डराइ छी। कोनो कथी, हमरा सरकारी नौकरी है ने, हम ओहि बातसँ नहि डराइ छी। हमरा सरकारी नौकरी है, पैसा कमेबै, अहाँके पोसब पालब, हम राखब। आ ओ जे कतबो कोइ जे कहतै हमरा अहाँके अलग कऽ देब, हम अहाँके अलग नहि होइ देब अपनासँ। लिए आब चलै छी तऽ। आइए आब हम अहाँ बिछोड़ भऽ जेबै। सुनू ने, एकटा बात कहै छी। ना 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 ना, अभी इतने से काम चलाओ, शादी के बाद और कुछ होता है। अच्छा से बात। हाँ। ठीके छै, अहाँ एहि दऽ के जाउ, हम एहि दऽ के जाइ छै। आ ए टेंशन कोनो नहि राखब, ठीक छै। कथी विचार कैलिया ये, सुनू ने। बाप रे बाप। कहली ह कथी? लड़की देखक जे गेल रही तऽ कथी सब कोई हाँ, बात तऽ उ- विचार कैलिए तऽ ओकरा कहऽ पड़ती ना। चुप। गाड़ी। अहाँ अहाँ चुप, जतऽ से मन होइए से मन होइए से बोले लगै छी। अमर बा का है? घरे में होता है। अमर रे, अमर छे। या आबै छी भैया। आ ना जल्दी। ए अमर, आइ के दरिया ले ये बैठ। कते कते रहले करे? नहि कुछो, ने मोबाइल चलबै छै। ए, सुन ना भाई, अथी गेल रहे सब कोई, भौजाइयो गेल रहे, तू गेल रहे। अब हमर मन के बात तो तू बुझते हो भी, कैला कि जे हमरा मन में है से तोरा मन में हो। कहे छी सोना सोने रहे छै, चांदी चांदिए रहे छै। तो सुन। जी। गेल रहली वह का वहू दिन तू गेल रहे, आ जे है से अपना दैयो दियाद में विचार के लिए जी। बड़का बाबू के कहलिए, मामो के फोन करके कहली, सब कोई के कह दिलिए, फोटो जे है से पठा दिलिए लड़की के। तो उ सब जे कहलकू ना से हमरे वाला बात कहलकू जे हमरा मन में हो। ए, हाँ। हाँ भैया। तो हमरा साथ साथ जते कर कुटुम्ब दै दिया दौ, हाँ, हाँ। ताहिमे कोनो आदमी के लड़की फुटलियो नजर से पसंद न हो। हे, ई केना एहन बात होतै? अरे बा। केना नहि पसंद है? हमरा पसंद हबे। आ, ये फुटले नहि। अमर बुआ, लड़की सही बात कहै छी तऽ हमरो नहि पसंद पड़ल। अपना खानदान के रीति रिवाज केहन व्यवहार, लड़की अली एको रति संस्कारी नहीं रहे। सुन न त रे। प्रणाम न पाती। सुन त। हाँ। ओए जे गेलिए लड़की के रूप रंग देखी त रे रे, कहाँ तू आ कहाँ लड़की। हे, अपन रूप रंग पहिले देखने छा? कोयला जगह कारी लगै छा। के दैया? आ दोसरे के दोसर लगै छा। केना बजी? रे तोरा कथी भेलै? तू कथी बजे छै हमरा जोरे जे एक रति तोरा समझ में ना आबै छौ रे? हमरा सब समझ में अबैया। तू चा जे लड़की के देखली, तोरा लड़की में कथी खासियत? भौजाइयो के देख, कहाँ भौजाइया कहाँ वो घर में जइयते या दुनू दियादनी जे रहते, एको रति मैच करती को दियादनी है। नहि तऽ तू कहा तऽ सब एके रंग रहै छै, सब एके रंग रहै ये छै। से बात तू नहि। कारी छा, हम गोर छी, तोर केस उठा उठा, हमर सीधा केस हब, एके रंग रहतै? ये अमर बौआ, हाँ। लड़की जेहन तेहन, लड़की के एक ठाम राखू, दानो दहेज होय तऽ चलू मिला ठिला के घर दुआर नीक रहल तऽ चलू कऽ लै छी लड़की, लेकिन न उ लड़की ढंगर ह न दान दहेज दही तऽ कम से कम नहीं दान दहेज तऽ लड़की ढंगर चाही ना अपना सबके। अपने बड़ ढंगर छी हैं, दोसर के बिगाड़े चलली है कथी रे? भौजाई जरूर ना बात करते। भौजाई जरूर। तू कौन खराब बात कर तोरा रे? हाँ, बड़ अरे खराब। तो वो लड़की में यहाँ कथी देख ले ले, करिकबे करिकबे कपड़ा पेर रही है। ना ना, हम रंग पूछे के छियौ कोनो चीज रे। करे। एक रति विचार कर छी, तोरा सरकारी नौकरी हो, लड़के के देखी तो रंग रंग रूप, हाँ। एको करम के अपना घर में की अपना टोले में है वो हन। अरे टोला में रहे नहीं रहे हमरा वैसे मतलब नहीं है। अरे बा। हम जब ब्याह करबे तो वही लड़की से ब्याह करबो, दोसर से केकरो से नहीं करबो हम। ये तो लड़की मारे जे भेल। तोरा नून खिया देलकौ वो की कथी कर देलकौ वो रे? हमरा तेले नहीं पिया देलकै है, नून तेल के बात है छोरा। हम जब ओकरा देखलिए हमरा पसंद भऽ गेलै, हम जब करबे ब्याह देख तो मरबा ओना नहीं कर। हमहूँ कह दै छियै, देख भैया शांत भऽ के रह, ओते हम नहि मानै छियै तोहर सबके बात। ये हमरा बुझाया अमर के है या मोही मंत्र लगा तो दे। मोहनी मंत्र लगे तो ओहने लड़की के मोहनी मंत्र अथी करती है। हम कहैत रही अमर बुआ के नहीं लजाओ, ओकरा घरे आके देखाबै छी, लऽ गेली चाय में होती मिला उला देले। सार के केहन खरकाटल है, बियाह करे के लगी लोग को सुनती त की कहती, एकरा बियाह होती है, एकरा बियाह वो ओहने लड़की जो बियाह होती, एकरा सरकारी नौकरी सब चीज है, हमरा फिट ला रही है। ये सुनू, एना पितैला से केहन कहियो उ जवाब नहीं देवे वाला छल अमर बुआ से, आइ यहाँ के उहे जवाब त देलक। हमरा मुंह के बोले कहाँ अहाँ देखी त हमरा जवाब देलक। अहाँ के अगाड़ी में उ जब कनिया आती एको रति मिलत। देखियो एम्हर सुनू सुनू ना मुँह कान केला टेर कऽ लै छी ओहिमे अहाँ एम्हर छी हम देखू जिंदगी जिए के है अमर के हाँ आय जिए के तो ओकरा हम जो जो ओने फुटल ढोल बांध दिए बतबैत रह ए आ काल्हि भने अहाँ दोसर लड़की जोड़े बियाह करा देबै आ अमर के उ लड़की पसंद रहतै ओकरा रहतै मन मंतर इहे में आ दोसर जोड़े अहाँ बियाह चुप रहू कहि दै छियौ हमरा भाई के जीवन बर्बाद नहि करू ये हम जीवन बर्बाद कर दै छी आ यहाँ अहाँ जे दोसर हमरा फुटली रहै छै ओ लड़की ने आ सोहाइ चुप ना हँ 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 करै हब हाँ। बाते न बुझियब देखियौ दोसर लड़की जोड़े हम अहाँ ओकरा जबरदस्ती बियाहो करा देबै आ उ लड़की के उ देखबे नहि करतै घरवाली मानबे नहि करतै ओते दर्जा देबे नहि करतै तऽ उ आरोप ककरा पड़तै हमरे अहाँ पर ना आयत उ लड़की के तऽ जीवन बर्बाद होतै आँय हे सही बात अहाँ कहै छी हम जे है से झूठे फूसे के एहि छोरा जोरे विवाद कर जे छोरा हमरा जोरे मुँह लग मुँह लग काल्हि भने अमरे कहत भैया तू लड़की से बियाह करबै ला छ तऽ तू ओकर जिम्मेवारी ला एकदम सही बात अहाँके कहै छी हमरा- अहाँ जे कहै छी एकदम सही बात कहै छी हम बीच में केला बदनाम केला बदनाम है? जिंदगी ओकरा जीवे के है हाँ। शादी विवाह ऊ करतै हाँ। घर जे है से जीवन ऊ ओकरा ओकरा- अथी करे के है नहीं ओहि छोरा के हम तऽ कहि दै हम अहाँ छियै कैला बदनामी बोकब एकदम सही बात कहै छी छोड़ू अहाँ खिसिया न बात करू आ कहू ठीक है लिउ ई धरू ला ठीक है लिउ ओते अब जस लऽ कऽ के रहतै गेला ने ओहि से चल चिल्ला कहूँ ले मम्मी भूमि खुनी के धो लेत रहै छै तऽ सूखा सूखा सब धो लेत के गिर छोड़ के गेल काम में तऽ दिए नहीं अंगी लोग देबा बहुत सब बता केना बोली छै मताई कान ससुरा में नहीं करबी गे माय के ढंग से काम करबी ढंग से कान काम करे छै ये कत्ता गेली नहीं सुनी छी उला नीचा में की गिरलो ले भोरे होइ छै तऽ इहो सब न सैते के रहै छै तू कला छ हां हम भी कऽ देबो अहाँ अपना ये एने सुनू ना वहीं के तऽ हल्ला कर छै कहाँ गेल छलियै ओ हम कतऽ जाय हां लड़का वाला तऽ नहि फोन केलकै यौ उहे बात तऽ हम पूछेला छलियै कि ओहि दिना जे गेलै मेहमान सहुन से अभी तक के कोनो बात मम्मी टेंशन ना ले वो हमरा से बियाह करबे करतै हमरा बात भेलै या गई थोड़ा सा बात किया भऽ गेली या वो ओहि दिना नंबर ले लिअ के तो बात केली तऽ कहलकै हम वहीं से बियाह करब सुनै छियै अहाँके फोन नहि छलै आयल आ ई छौड़ी के कहाँ देने हम जब करबो तब ओकरे से करबो बियाह हम दोसर से नहीं करबो केहन ढीठ धिया पुता हे ओ बाप। हमरा तऽ कुछो न फुराइत रही हम ओकरे से करबो पापा बियाह सुनै छी केना बजै से यौ आय कथी कहू हमरा तऽ चिंता लागल है केना होतै नहि होतै ओहे ने ओकरा घरे के लोग आइयो। मंजूरी करतै तब नहि करतै कि अपने मन से सीधा अपन बौआ ढुका देबै कहै घर में है ओन्नी ओ कहै कहै छै बोलू बतियाइ छी फोन पर कथी करू चलू तऽ बैठ के बतियाइ छी की घर में ए, कतऽ गेलियै ओ चैनलपुर वाले कथी कहै छी आब ओ छोरा का है अमर हल्ला करी अमर छै रे हाँ कथी कहै छी सुन ए, कथी घरे में घुसी देखी आयल ने, रहै बजै छी केना। आउ ने एमर कथी कहै छै रे मरा ना वो नकेला बजै छै हम ओना केला नहि बाजू तू नीक तरीका से तू सब नहि बतियाइ छ हाँ सुन हाँ भौजाई हमरा कहलको बा हाँ आइमे भी हम कुछो न कह सकै छी तोरा जे मन हो सेहे कर तोरा लड़की वाला पसंद हो लड़की पसंद हो हाँ। जीवन तोहर जीवे के हो शादी बियाह तू करबे हाँ विवाह से लगे मृत्यु तक ले जाए जे तू ओकरा जोरे तू रहबे तोरा जोरे ऊ रहतौ जब तोरा इहे पसंद हो तो एहिमे हम दुनू प्राणी जे है से रुकावट न न बनबू बौआ तऽ इहे बात तोरा हम ओही दिन से कहै छियौ कि हो भैया जब करबो तऽ हम ओही लड़की से बियाह करबै तऽ नहि समझी छल आब बात बुझल हाँ आब हम तोर भौजाई हमरा बुझा देलक तब अहाँ जब अहाँ जब सुन। लड़का लड़की राजी तऽ अपना सब कथी करब बीच में अभियो हम कहै छियौ की केना अभी लास्ट बेरी कहै छी की कहै छै कह हम देखो हम पोसबै हम ओकर दुख दुख जे होत हाँ, हाँ, हम हाँ। ही रहबै जे जेना होतै हम ओकरा करबै हमरा वही लड़की से कह दा ठीक है ले ठीके है तऽ लो तऽ ले हम जाइ छै लड़की वाला के फोन कर दै छियै आ करो कुटुम के कहि दै छी ले तऽ लड़की वाला के अभी तक फोन तऽ नहि केने छ कुछो नहि कहने छ केना आब कह दे कि ना आब कह देबै कि ना हाँ, कह दो ओकरा फोन कह दो जे कर कुटुम के हाँ कह हाँ दो, कह हाँ दो। जो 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 कह दै माइन में ई नहीं रखा कि अमर के अरे कुछो जो ना हम जो ना आब तोहर जीवन हो तोहर हम देखियौ देखियौ सार के एको रत्ती बुझाइ छै कि भैया छी हम खटल है भाई ए बुझाइ सार के जे ओकरा बियान कहियो होती न हो। कहियो बियान होती कहियो सरकारी नौकरी खुशामद करी है खुशामद करी छै लड़की वाला सब आ यहाँ के जे भाई लड़की के खुशामद करी जे हमरा जोरे बियाह कर एकदम सही बात कहै छी फोन पर जे बतियाइ है मालूम है हम तो घर में जे चलि अतै तऽ ओकरा हाथ के हम खबी कथी तकबै ना। चुप, अखने से हम मनबैत रहू, घर के अखने से फोड़ैत लियो रहू। हम लड़की वाला के फोन कर दै छी, हमर शादी बियाह के की केना है, पैसा देती नहीं, अपने बात करती। हाँ। दान दहेज दियो चाहे न न दियो। दो। जे कर्जा वर्जा लगती कह देबै, अपन सधबी। सधबैत। लियो, हम लड़की वाला के फोन कऽ कर दै छी। लुका दियो। लियो। हेलो, प्रणाम जी। जी हेलो, हाँ सुनू ना, टावर में आओ ना जी। आबै आबै आवाज कहली है, सुनल जाओ ना। तऽ हाँ, हमरा घरमे सब कोई के विचार भेलै तऽ अब शादी विवाह के बाद अगाड़ी बढ़बे के है जी। हाँ, होबे करतै आ जी, होतै तऽ हो होतै होतै ल। हाँ हाँ, जे जे कहैए हमर भाई जे है से जे दान दहेज फलना चिलना जे, हाँ, जतबेमे कहबै ततबेमे यौ जी होतै ल, हो जी जी जी। ए नमस्कार नमस्कार। जो सार, तोरो सेहे मन छलौ आ हमरा भाइयोके सेहे मन है, कर बेटीके फ्रीमे बियाह। लियौ, हम देखै छियै।